जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन भऽ रहल छै 29 गते और निर्वाचन के क्रम में विभिन्न निर्वाचन तालिका सब निर्वाचन आयोग सार्वजनिक कर चुकल है। आचार संहिता सेहो उम्मीदवार सबके लेल जारी छै। ओ जे संभावित उम्मीदवार छथि, काल्हि उम्मीदवारी दर्ता छै, मुदा जे एहिसँ पहिने संभावित उम्मीदवार सब छथि ओ उम्मीदवार सब अपन प्रचार प्रसार के तीव्रता देने छथिन। और दोसर दिस निर्वाचन के उम्मीदवारी के लेल जे शुल्क तोकल गेल छै 50,000 छै, अर्थात अखन के अवस्था में कते व्यवहारिक छै। दोसर दिस यदि यह शुल्क रहतै तऽ जे गरीब विपन्न व्यापारी छै ओकर प्रतिनिधित्व केना हेतै, ओ काल्हि के दिन में ई संस्था में ओ अपन नेता ओहि गरीब केना चुन सकतै और गरीब के प्रतिनिधित्व केना हेतै, ई एकटा गंभीर सवाल छै। तऽ एहि अवस्था में निर्वाचन आयोग एते शुल्क राखि कऽ किया एते शुल्क रखने छै, ई तमाम परिस्थिति और निर्वाचन के जोड़ि कऽ आइ हमसब बात करने छी निर्वाचन समिति के संयोजक ललित शाह सँ। तऽ अपने सबके सम्पूर्ण चीज देखायब, खास कऽ उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन के जे प्रक्रिया छै, आचार संहिता के निर्माण के विषय छै, ई तमाम विषय देखायब और जानकारी देब जे कोन रूपसँ निर्वाचन के तैयारी भऽ रहल छै। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन के तैयारी कोन रूपसँ भऽ रहल छै? जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन में पूरे निर्वाचन समिति वर्तमान अध्यक्ष पूर्व अध्यक्ष सबके सहयोग से 29 गते जे निर्वाचन होयवला है, ओहि निर्वाचन के बहुत बढ़िया से हमसब तैयारी कैले छी, जाहिमे हमसब की कि एहि निर्वाचन व्यवस्थापनमे हमसब कोनो कसर बाँकी नहि राखै लए चाहै छी। 4076 जनकपुर धाम महानगरपालिकाके जते भी मतदाता है ओहि मतदाताके मतलब की है कि कोनो अप्ठ्यारो कोनो मतलब असुरक्षाके अनुभूति नहि होइ, पूरे व्यवस्थित ढङ्गसँ ई निर्वाचन कराबै लागि हमसब अगाडि बढ़ल छी। जेना निर्वाचन कतऽ हेतै, एहिठाम हेतै वा दोसर जगह? निर्वाचन स्थल हमसब जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके ग्राउंडमे करबै, हॉलमे करबै, से जानकारी करबै। जेना दोसर विषय एकटा सबसँ बेसी चर्चाके विषय छै जे उम्मीदवारी दर्ताके जे शुल्क छै ओ बहुत बेसी कयल गेल छै। धन्यवाद वीरेन जी। ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके निर्वाचनमे की कि हमसब निर्वाचन समिति बैठके बहुत छलफलके करिके और की कि मतलब उद्योगी व्यापारी से सलाह करके ही हमसब की कि ई निर्वाचन शुल्क तोकले छी। विगतमे जे निर्वाचनके शुल्क रहलै, उम्मीदवार सब जे शुल्क बुझेने छै विगतमे भी, ओहि विगतके जे शुल्क रहलै उहे शुल्क हमसब कायम कैले छी, न कि 1 रुपैआ हमसब प्लस कैले छी, थपले नहि छी। 3 साल पहिले जे उम्मीदवार सब शुल्क बुझेले छलियै ओही शुल्क हमसब कायम कैले छी, हम कोनो नहि बढ़ेल छी। रहलै की कि एहि व्यवस्थापनमे 4000 से लगभग मतदाता आते, ओकर व्यवस्थापनमे भी की होइ कि बहुत रङ्गके खर्च सब होइ है, ई सब बुझल है सब गोराके। आओर हमर सबके जे महासङ्घके भी चुनाव होइ है तऽ ओहिमे हमहूँ सब जाइ छी, तऽ ओहिमे की है कि एहिसँ दुगुना चारिगुना रहै है उम्मीदवारी शुल्क होइए, तऽ ओहि भी की है कि कोनो आइ तक विवाद नहि भेल है व्यापारीमे। हमसब अपना मनसँ नहि रखै छियै, हमहूँ सब सलाह करिके रखै छियै व्यापारी। एकटा बात कहू ने, जेना उद्योग धराशायी भऽ रहल छै, व्यापार बन्द भऽ रहल छै, कष्टपूर्ण अवस्था छै, एहिमे एते शुल्क तीर कऽ व्यापारी धनी मनीके प्रतिनिधित्व बनतै या छोटका व्यापारीके प्रतिनिधित्व सेहो होतै, एकर गारंटी के लेतै? नहि नहि, एकर गारंटीके बात नहि है कि है कि एहिमे सम्पूर्ण व्यापारीके हक पहुँची है कि हम अपन उम्मीदवारी दू। एहिमे गरीब आ अमीर नहि देखल जाइ है। व्यापारी जभिए भऽ गेली तऽ अहाँ सब व्यापारी व्यापारिए छी, एहिमे छोट बड़ नहि होइ है, चाहे रिटेलर होइ चाहे होलसेलर होइ, सब व्यापारी एके दर्जाके है। तऽ की होइ है ओहि व्यापारी सबमे की है कि सब रङ्गके पद है आ सब रङ्गके पद पर सब रङ्गके शुल्क है। अर्थात अध्यक्ष ककरो अगर गरीबके एकटा छोटका किराना दोकान खोलने है, अगर ओ चाहे तऽ ओकरा पासमे पैसा नहि है तऽ ओ उम्मीदवार नहि भऽ सकैए? कैला नहि भऽ सकी? हम कहै छी उम्मीदवार भऽ सकी कि उम्मीदवार तऽ बुझतै ने कि हमरा एते शुल्क लगै है। जब व्यापार करै छी तऽ व्यापारके साथ साथ की है कि अहाँके अपन संगठन हवे, ओहि संगठनके चुनाव है, ओहि संगठनमे एते शुल्क कैला रखले है से तऽ जानकारी होतै ने उम्मीदवारके, कैला रखल की से। कते कते शुल्क रखने छी अपने सब? हमसब की है कि अध्यक्षके 55,000 रखले छी, जे विगतमे 55,000 रहै, ओहिमे 1 रुपैआ नहि प्लस कैले छी हमसब। 51,000 वरिष्ठ उपाध्यक्षके है, तहिना उपाध्यक्षके है अपनेके 50,000 रुपैआ, तहिना अपनेके 40,000 रुपैआ है, ओहिना 30,000 है, अहिना 21,000 रुपैआ है, सब रङ्गके शुल्क है। एकटा बात कहू ने, जेना एहिसँ पहिले व्यापार संघके चुनावमे देखा सीखी, प्रतिस्पर्धा या जे प्रचारबाजीके होड़बाजी छलै, ओ अवस्था देखाइ दै छलै जे अनेरे बेसीसँ बेसी अहाँके सामग्री सबके। एहि बेर ओकरा सबके कोन हिसाबसँ कड़ाइसँ नियंत्रण करल छै? एहि बेर निर्वाचन समिति की चाहै कि उम्मीदवारके कमसँ कम खर्च होय, व्यवस्थित चुनाव होय। हमसब जे निर्वाचन आचार संहिता जारी करै है निर्वाचन समिति, ओहि आचार संहिताके पूरे अक्षर अक्षर पालन करे उम्मीदवार सब। ताहिमे हमसब बहुत ध्यानमे रखले छी कि कमसँ कम खर्च बाहरमे हुनकर सबके होय, जेना भोज भतेर है ने, टूल बैनर और अपनेके कि बड़का बड़का बैनर सब बनेलक, ओ सब गंजीमे छपेलक चाहे गमछामे छपेलक, ई सब प्रतिबन्ध निर्वाचन समिति लगेने छै। जे रंगीन बड़का बड़का पोस्टर, ओहो सब अहाँ सब नहि बना सकै छी कतहु बाजारमे, मतलब ओहन पैसा ज्यादे दुरुपयोग हुनकर सबके नहि होय, ओकर पूरा हमसब ध्यानमे रखले छी। निर्वाचन कार्यतालिका, जेना आइ तऽ अहाँ सब उम्मीदवार सबके फॉर्म वितरण करै छी, काल्हि उम्मीदवारी दर्ता छै, की छै कार्यतालिका से कहल जाय तऽ? उम्मीदवारी दर्ताके काल्हि 10 बजेसँ 4 बजे तक उम्मीदवारी दर्ता छै उम्मीदवार सबके। और हमसब चाहै कथी छी कि उम्मीदवारके कम खर्च, ई व्यापारीके चुनाव है, ई संगठन की है कि हमसब एक भऽ के चुनाव लड़ी आ पैसाके दुरुपयोग कोनो उम्मीदवार नहि करे, ओकर ध्यानमे निर्वाचन समिति रखले छै। और ई निर्वाचन समिति उम्मीदवार प्लस व्यापारीके सलाह करके ही हमसब चलल छी, हुनकर हक हितके लेल हमसब पूरे प्रतिबद्ध छी। व्यवस्थित सभ्य ढङ्गसँ ई निर्वाचन कराबी और की है कि व्यवस्थित कराबैमे खास करके हमर सबके जनकपुरके जे आदरणीय मीडियाकर्मी साथी सब जे है, हुनकरो सहयोगके बहुत आवश्यकता छै हमरा सबके, हुनकरो पॉजिटिव रोल रहै से हमर धारणा छै। धन्यवाद।